हेलो साथी सब, हम देखियौ तऽ चाय बना कऽ लेली यऽ, लेकिन हमरा जेना बुझाइ छै कि चाय बरकै छै। आ ई बिछान पर हम रखने छी तऽ केना बरकै छै, कनिका देखियौ तऽ हम कन्फ्यूज जकाँ भऽ गेल छी। ई बरकै छै कि केना, ई की होइ छै से हमरा पता नहि लगै छै। हम चाय देखते ही डर गेलियै कनि। अहाँ सब कहियौ तऽ बरकै छै कि केना, कि एना होबे करै छै चाय? हम फर्स्टे बार देखलियै ने चायके बरकैत, ओ बिछान पर लायल छी। तऽ कहलियै दूध नहि छै तऽ चाय बनाके पी लै छी। तऽ लाल चाय बनाके लेली यऽ, बिछान पर लए के रखलियै यऽ, मोबाइल चलाबऽ लगलियै यऽ। देखलियै कि चाय, फेर चाय दिस तकलियै यऽ, चाय बरकै छलैया अपने आप। से देख कऽ हम डरि गेली यऽ। एहनो कहूँ होइ छै, कपमे चाय राखल रहतै, चाय बरकतै? आइ तक तऽ नहि देखने छलियै।